हमरे नाम छै कुबरी बुढ़िया, हमरे नाम छै कुबरी बुढ़िया। धोछी निराशी सबके अहिना बहिना आबै है तऽ अपने अपने खा ले जाइ है आ हमरा कोई नहि दै। हाँ, ई अहिना बहिनामे हम पेश दै छी। ओम खूम चूम, ओम खूम चूम, ओम खूम चूम। जे ई खैतै से भगवान के प्यारा भऽ जेतै, भगवान के प्यारा भऽ जेतै। जाइ छियै, जाइ छियै, सबके ऐना बैना बाँटि दै छियै। किया कि धोची निराशी सब सब कहत कि हक्कल डाइन होय, हक्कल डाइन होय। देखी आब हक्कल डाइन के खेला बेला की तोरा सबके साथ करत। बाप रे, कहाँ चल गेलै मर्दावा से नहीं जाए। ओना कऽ कऽ कहैत रहै छै ये खाना भऽ जाइ छै तऽ टाइम पर खा ली, आ 12 बजे के बाद खतै क नाश्तो पानी नहीं करने, बरबजिया खाना खाइत रहैया क। ऐसे खाना पीना खा लेते, हमहूँ काम धाम करतियै, बर्तन भाड़ा सब धो धो कर रख देतियै। एकरे में हम रहै छी क लागल एकरे में। आ नहीं बुढ़बा के तो यार बुढ़ौरा के नहीं टाइम पर खाना देबै तऽ कहतै कि टाइम पर खाने नहीं दिया, बनल है तऽ अयबो नहीं करे जाइ छै। देखिए हमहूँ बाहरे लगलियै, की करबै, बड्ड गर्दा उड़ै छै, बहारि दै छियै आ नीप देबै बढ़िआँ से। ए कनिया। हाँ काकी कहथिन ना। कहलियो कथी करै छै? माय देखै नहीं छियै कते धूल आ मिट्टी सब उड़ै छै। ओ ओला कहले कि कनि बाहर अखन घर अंगना के काम काज नहीं भेलो ह? नहीं, कनि नीप देबै क। पहिले ओ। नीप देबै ने गोबर से। ओना गर्दा मट्टी सब कनि गर्मी बैठ के जेतै। महीना हाँ। आबि गेलै ह, निपल पोतल रहतो तऽ राति में चटैया बिछा के सुति रहब अंगना में। उहे ने कहै छी आब। कहलियो बर्तन लाबा एकटा। कैला? हमर कुत्ता अयलै हन नैहरा से। अच्छा। तऽ लोक के हम खैले छियै, हम कोना नहि लोक के देबै ऐना बैना। ताहि दुआरे कहलियै है कि घर में लड्डू सब रखल रखल खराब भऽ जेतै, काकी। तऽ ऐना बैना सबके बाँटि आबै तऽ छी। हमर सास हियाँ नहीं छथिन, गेलखिन हन हमर ननद के से बौआ होय वाला है तऽ हुएं गेलै हन। तऽ तऽ बिना तू पुछले ले ना, हम तू केना लऽ अंगना लियै? में छहु ना। तऽ बिना पुछले हुनका से केना लऽ लियै बुढ़िया से? जा आइ हे, तोहर सास हमरा सबके ऐना बैना दै छलै तऽ खाइ छलियै, आ तू सास से पूछ के लेबू? काकी हमर सास कहि गेलखिन जे अहाँ सब दारू दू चारि गो घर सब जे तकरा सब देखियौ, ओकरा एते सब तू से नहि नौटंकी चलैया। नहीं कर, नौटंकी नहीं कर, बुढ़िया के नहीं कहियहु। आइ हे टोल पर हम सबके देबै आ तोरा नहीं देबै तऽ तोरा मन में दुख होतै कि काकी, नहि होतै? केहन बात कहै छी, एहन बनि वाला चीज है तऽ हम बुढ़िया से बिना पूछल केना लऽ लियै? अरे बुढ़िया अयतै जहिया तहिया बुझल जेतै। खा ले, खा ले। से तऽ हमरो खाय के मन खा ले। काकी सुनथिन ने तऽ नहीं हाँ। कहथिन तऽ हमरा साउस के तऽ हमरा कोन जरूरी है, हमरा कोन जरूरी है। के धोछी निराशी, खो लड्डू खा जा खो। ई खाइते नहीं तोरा चपेट में लऽ लेलियौ तब कहिया है। हाँ, मरैत रहो हे पत्ती मरैत। देखिए बुढ़िया कते नीक है, हमर साउसे खराब है, हमर साउसे के नहीं पटैत रहै छै, हमरा तऽ देखी नहीं चाहिए। आ कते नीक है, हमेशा कनिया कनिया कहै छलै बेचारी, आ कहै छै कि नहीं साउस के कहला खा लेबे ला, हम खा लै छियै। कथी भऽ गेलै ए बुढ़ बिरदा, हम सबसे रिश्ता नाता बना के रखब, कथी अपन लड़तै तऽ लड़तै। बाप रे, बेसन के लड्डू लगे हैं, कहाँ से लाल है कहाँ से नहीं। बड़ नीक पियरगर लगे है खाय में, देख कनका हम और रह जाइ छै मर्दावा ला, कहबै कि हम मंगेलियै खायके माछ लऽ कऽ। माय गे, हमरा पेट में कथी भऽ गेलै, बुझाइ जेना सुइया भऽ गेलै। माय गे, बाप रे, कथी भऽ गेलै हमरा पेट में? बाप रे, बुझाइ जेना सुइया जकाँ भऽ लागल। हाँ, कथी हो गेलै, कथी भऽ गेलै हमरा पेट में? बाप रे, गे माय गे, ओह, ओह, कथी भऽ गेलै गे, कथी भऽ गेलै, एना केना भऽ गेलै? एते दर्द हमरा कखनो उखड़ल छलै, अजीबे टाइप के दर्द होए लगलै। बाप रे, कभियो नहीं, कभियो नहीं। माय गे, माय गे, सुइया जकाँ भऽ गेलै जइया। बाप रे बा, माय गे, कथी भऽ गेलै? बाप रे, गे माय गे, माय गे, गे माय गे, ये केना दर्द हो लागल गे, ये कोई हेल्प नहीं करे गे। बाप रे, माय गे, बाप रे, बाप रे, बाप रे, गे माय गे, अरे कथी भऽ गेल हमरा पेट में गे? ये कोई आइबो नहीं गे, ये कोई हमरा साई के बुला के लाद नहीं ये, कोई चीज दियो पुता नहीं रे। बाप रे, हमरा पेट में कथी भऽ गेल रे? ओह, ओह, कनिया, ओह, ये कनि- गे माय गे, गे माय गे, माय गे, अरे बाप रे, कनिया, ये ये कनिया। माय गे, कन्या माय गे माय ये ये की भेलिए एना कैला करै छियै ए काकी ए ए काकी ए काकी गे माय गे माय गे जा जा एना कैला करै छियै कथी भेल ए काकी ए ए कुबरी काकी एलखिन हन आई बेन दऽ देलखिन खाय ला कहलकै कनिया खा लू नहीं कहब सास के ऐसो हमरा ओकरा से नहीं चलै छै तखनी से खा लेले तखनी से हमरा पेट बाप रे फाड़े बाप जाइए यहाँ पागल छियै ये हां हां ओकर बिना खा ले एक नंबर के धोचिया बुढ़िया हक्कल डाइन है अरे बाप ई रे गाँव में केकरो बाप चले है बाप रे बाप ई तऽ केना करे घर वाला नहीं है ससुर नहीं ककरो बुला के ला दू नहीं ये अहाँ ककरो पढ़ू बुला के ला दू अरे बाप रे बोला के आबै छी हियाँ पर रहब आबै छी बाप रे ओ my गे my जे है उठाबऽ। भूसी के जे है हाँ मटन बना कऽ सैंत दै छै कऽ एहि पर बुझलियै कनिया तिरपाल धऽ दिया से पन्नी पानी बुनी के दिन में भीज जेतै तऽ सबटा सड़ि जेतै फेर गाय कथी खेतै तें ने जे है बढ़िया जकाँ मटन बना कऽ धऽ देलियै हन आब आराम से भूसी पड़ल रहतै देखी है कोई लऽ नहि जाय माल जाल वाली सब चोराइयो के लऽ जाय है हम गिनती कऽ ला कएटा गिनती भांगा करै है छै कि गिनती कर 1 2 3 4 5 एक 6 गो है का छह गो है ना 6 गो भांगा है आ चारिटा आर खेतिये में है हाँ तऽ 6 6 10 गो भऽ दस गेलै टा भऽ गेलै हाँ रहै एको बजे लापता होतै तऽ पूरा गाँव के लोग अथी कऽ चटाई देबै। झरनो पर से ले बिछा ओठा हाँ बाप रे बाप यो मंगला बौआ यो मंगला बौआ जा जा ये की भेलिए यो हम अहाँके कहाँ कहाँ नहि खोजली यो देखिए अहाँके कनिया की दर्द भेलै? से छटपटाइ यो हमर कनिया दर्द से छटपटाइ है अब पता नहीं वो बुढ़िया जे धोतिया होकल जे जान या कुबरी बुढ़िया हाँ से अहाँके घरवाली के बैना देलक अहाँके घरवाली एहन पागल है ओ बैना खा लेलक लोग पेश उस देलक कि की बाप रे बा ओ बाबू देखो देखा है ई केकरा कहाँ हाथ के बेन खा लेलका कानू पेट में दर्द हो गेलै। चल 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 जल्दी चल जल्दी चल जल्दी जी ओकर लुब लुब कहैत रहै है बाप रे बाप रे ओह ओह जमाई जमाई की भऽ गेल के बाप रे बाप रे माय माय ओह कोई अभी तक लाइव नहीं करै छै गे आह आह बाप रे देखिए जय बाप रे बाप रे बाप जय 20 बेर अहाँके मना केने छी जे ककरो अंगना से कोनो चीज एतै तऽ नहि खाय लए आ जीवला ही जे खाय लए मारि करत रहै है हमेशा रखल नाहित करत रहै है कन आँय? बेच देलकै ने राखे बाबा यो अहाँ सबके डांटे छै बेकार जाओ ना केकरो बोले लिया जो ना जल्दी ओ बाबू एने कर जा मनसुखा ओझा के बजे ने बजा मनसुखा ओझा के बजे बाप रे बाप दौड़ के जा बजे ने आबा बिना मतलब के घर में नहीं अथी कऽ लै है आँय? ये बुढ़िया तीन नंबर के हक काल दाई में कुबरी बुढ़िया मटकी सबके से बेटा के खा खा के मटकी मोटा ले धम दूसरी आइ पहलवान बनल है नहीं खा होए आ तब देखे हमरा कनिया के पेश देला बर्दाश्त करू बर्दाश्त करू दम धरू ना ये नहीं दम धरे के माय के पेट में सुइया पकड़िया ये ये तो गेले है बाबा के बजावे ला मनसुखा बाबा के आबे दियो आबे दियो आबे थोड़ा आबे थोड़ा हते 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 बर्दाश्त केने रहू ये माय बर्दाश्त केने रहू सुइया भोग लागल ये हे बौआ हे हे हाँ बाबा हे कमला के आसन डोलै छौ हे हमरा बा हमरा पुतहु हे हम के गहबर में छलियौ हे तू हमरा किया बुला के लेला बाबा मुसीबत छलै तें दुआरे अहाँके बजा कऽ लेली हँ तें दुआरे अहाँके बजा कऽ लेली हँ चलियौ चलियौ हमर आंगन देख लियौ ये बर्दाश्त करू बाप रे बाप ये बर्दाश्त करू ना ये देखियौ हमरा पुतहु के। बौआ बाबा चल उठा बाबा कन देख लियो देख लियो हमरा कनिया के मोटकी बुढ़िया जे है कुबरी बुढ़िया से पेश दलकै हन देखियो अपन तंत्र मर्द दीप दीप दृष्टि से नीक नहि होतै बुढ़िया के कनी जल्दी देखो नीक नहि होतै छटपटाइ है हे बौआ चल बता चल उठा ले कमला के सोहर हट माय के माय हे चल उठा काना देव पूर्व गेलै कोना देव पश्चिम गेलै हे कोन रे बाबा हे हे कोना देव मंगला कोना दो पश्चिम है आए कोना देवाना हे महारानी के देवता कोन छौ। हाय क्या करिश्मा छौ, हाय एकरा शोध के लऽ जेतौ। देखी वएह बात भेलै। हाय क्या करिश्मा आ छौ। वएह कैल करिश्मा भेलै का। हाय केहन कैला खेल के जीवलाही से घोचिया हमरा आँय? घर के विनाश कऽ दे। हाय छोड़तौ ने, खूब रहिया जनिया। हाय छोड़तौ ने तोरा सब। बुझिया ओना का सिखा दे हमर बेटा केकरो बेन तेन नहीं खाए के है का, केकरो हाथ के नहीं खाए के है। बाबा आ केना से ठीक हमरा होतै? पुतहु के जीव है। लूट के सपना हाय उ कबरैया, उ कुबरैया जकरा यहाँ जाए हो ओकरा बेटा के, ओकरा पोता के, ओकरा नाती के, ओकरा घर वाला के सबके शोध के खा जाए छौ। हाय जब तोरा आंगन में एलो तू सब कतऽ छेला? हाय ओकरा भगावे के चाही। हम तऽ भूसा होइ छलै बाबा, ई भुटिया भौजी ले कहे ला जे ना बात पेश दर के ताहि दुआरे हम एलियै। अरे बाबा एकरा देखियो कनी, देखो जे बेचारी छै। हाँ, हाँ, हाँ। कनी देखियो कनी। हाय हाय हम भगवती के सोहर गा, हाय ओकरा बुलाबै छियौ, हाय वएह आके ठीक करतौ। तोहरे भरोसे परम बाबा भगता खेलाई हो, परम बाबा भगता खेलाई छी हो, हाय परम बाबा भगता पर होइयौ नाता हाइया। बालक तोहर किछियो न जनै छहो। हाय परम बाबा भगता पर होइयौ नाता हाइया। बोधवा बालक तोहर किछियो न जनै छहो। कहवा तए हाय मैया अब बाहर कर दे। तारीला सुगावा हे। हाय मैया हे सारी लसुनावा हे, मैया हे भैरव भाई। गई है। हाय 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 सुषमरिया के कहाँ से आ झटक पटक के बाहर शहर के आ आ बजाओ अखरा, आ बजाओ छुछनरिया ए! के। ब्रह्म पिशाचनी ब्रह्म डाकनी अब बाहर शहर के। बाप रे बाप, कहाँ तुम दमाद के मार के तब डांस की रही। देखियौ राक्षसनी के। दमाद के मार के डांस सीखने है। कुंभकर्ण के दादी भेलै, कुंभकर्ण के दादी खा के जे चौकस बाप भए। रे बाप, रे मगरा, हाँ। रे कहाँ तुम जे बेटा के पोता के दूगो जमीन के सबके खा के सीखली डांस। सबके निवंश कऽ देलबै। हाँ। तें धोचिया चाहे कि हमरो बहू के मारि के खा जाए। ए, राग चले रागनी पाँव चले पगुराए, तू अपना बेटा के अपने मार के खाए। हाँ हाँ, ए हाँ। कुबरैया। यो सरकार ओकर दियादनी है ई, बहुरा गोहराइन के। हाँ, हाँ, ओ अपन बुझल छियै। 7 गो दामाद के जे मार के डांस अरे सीखने केकरो रहै। मारलक के हम ई धोचिया के की बिगाड़नी छै से पूछो बाबा। हाँ। पूछियो हमर बहू की बिगाड़लक एकरा। ए, की ए, बिगाड़लक अब गे पूरा धोचिया? गांव में केकरो धिया पुता धुआ ने सोहाय तो छोड़ा। की बिगाड़लक? हाँ, ई कन्या तोरा की की बिगाड़लक? बिगाड़लक गे? सगरो गांव के मौगी धछिया सब हमरा कहै है डैनिया बुढ़िया, डैनिया बुढ़िया। केकरा साई बेटा के चिबा डाइन गेलियै? से डाइने ने केकरा कहतौ। बेटा के खा गेलियै? डाइन के डाइन के केकरा कहतौ। भतार के खा गेलियै? सतवर्ती कहतौ। आय। हाय बाबा एकरा ठीक कर, ठीक कर। आदमी के भलाई से करथिन, बता। ओकनी पर कहि सकता। हाँ। मैया हे तारी लसुगावा हे, मैया हे तारी लसुगावा हे, मैया हे नाही रे सजलै भैरव भाई। भगता के हाय हाय चल बहुते खेलला, अब तोरा खेले के खत्म भ गेलौ, चल एकरा ठीक कर। ठीक कर दियौ? हाँ ठीक कर दियौ? अरे हम नहीं ठीक करबौ, हम नहीं ठीक करबौ, तोरा जे करे के ओ कर। ओ तू नहीं ठीक करबही? हाँ। नहीं ठीक करबही तू? देख जनाते का पैसा लेहा रहते ठीक कर। एका मूरी तुलसी जाला सजल छौरी के मालिनी आया रो नगरैला ना। मालिनिया छौरी गोदी के बाला कवानुगे आरो नल मंतरिया गे मंतरिया चल एकरा एला हन तऽ ठीक कर चल ठीक करबौ एक शर्त पर ठीक करबौ हाँ सब मौगी सबके समझा बोल दही कौन सा तो कि हमरा हक्कल डाइन नहीं कोई कहतो नहीं तो एना ही सबके मचोर मचोर के डाइन चली के गेलो डाइन नहीं कहते चोरनी के चोरनी नहीं कहते त कथी कहते सतवर्ती तू डाइन पर किया सीख के किया तू सबके परेशान करी तू डाइन पर सिखला हन हाँ गे बूंद मंत्र जाने छै तऽ केकरो जस करी अब जस नहीं कर अरे जस करबी तऽ सब नीक कहतो आ अब भलाई जस करही। करे छै मंत्र के सब सदुपयोग का करिए करही। तो एनाहिते ठीक ए, है। कीड़ा फल के मरबा तू तू एते कहै छी तऽ हम ठीक कऽ दै छियौ कऽ दियौ कऽ दियौ काकी कऽ दै कऽ दियौ से दर्द से छटपटा है कऽ दियौ ओम खोम जो ओम खोम जो बाप रे ठीक भऽ गेलौ ठीक भऽ गेलौ ठीक भऽ गेलै ठीक भऽ गेलौ उठाउ तऽ कनिया ये कनिया उठू आराम बुझाइ बाप है रे बाप ये ये कोन जन्म ला करै छी पाप यहाँ कोन जन्म ला पाप करै छी का आय उठू। नीक करम नहि कहै है नीक करम त ई सब कह के कथी मिलै हो कथी मिलै हो ई सब कह के भरि गाँव के लोग दोछी दोछी कहि रहल है आय थूक दऽ रहल अहाँके ठीक छौ हम एकरा ठीक कऽ देलियौ लेकिन गाँव घर में सब मौगी सबके समझा दियौ ई हमरा कोई डनिया नहीं कहतौ हम केकरो नहीं पेसबौ केकरो नहीं पेसबौ जा रहल छी जो जा हम तऽ करियो का तंत्र मंत्र सबटा खींच सबटा लेतियै गुण बान घींच लीती गुण घीची बना लेती ओकरा आइ के बाद ओ केकरो कुछ नहीं करते मगर एगो बात अहों सब अरे केकरो जे अहाँ कहै छै ई डाइन है ओ लगरा है ओ अंधा है तऽ अहाँ तऽ कहै छियै मगर ओकरा कते खराब लागत होतै बुझलियै तऽ केकरो नहि चिढ़ाबैके चाही ने केओ दूसैके चाही से बात तऽ सही आइ कहै अहाँ छियै। दुसबै ओकरा काल्हि जाके अहाँ पर पड़ि जायत अरे तऽ देखियौ। डाइन के लोक कऽ दै छै तब ने लोक डाइन डाइन कहै छै नहि आ करतै ओ तऽ छोड़ियौ केना लोक ओ कहतै? तऽ जे कर्म करै छै ओकरा भगवान सजा देतै मगर अहाँ ओकर पाप माथा पर किया लै छी आँय आज किया लै छी काज अहाँ नहि करब जकरा से मुंह लगाब ओकरा हाथ के खायब सही बात आ वैसे भी कोई अंगना में कने आवे अच्छा तुच्छा दऽ तो दियौ जल्दी केकरो सामने नहीं जाके चाहिए कना अच्छा तुच्छा दऽ दियौ दोबारा नहि अटैक करै बुढ़िया के तंत्र मंत्र हट, ले जाओ गोर लागि जाओ बाबा के गोर और लागि आइंदा कोई भी जात अनजान व्यक्ति कुछ खाला तो ओकरा हाथ के नहीं खाओ जाओ इस तरह जाओ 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 वहाँ जाओ अपना जाइ घर। छी रखबै नीक जाओ। जकाँ से चलू अंदर चल जाओ चलो भोला जी हाँ तो चलो हमरा छोड़ दिया जाओ जाओ बहुत बहुत धन्यवाद आके यहाँ ना पुतोह के जान बचा ले अरे हम की बचावे वाला छै बचावे वाला मारे वाला तऽ ऊपर वाला छै ओकरा हाथ में सब कुछ छै बुझलियै कि नहि हम तऽ एक जरिया छै जरिया हम अहाँ जरिया भेलै मारना सम्हारना बिगाड़ना और बनाना सब ऊपर वाला के हाथ में छै ठीक छै ना ठीक है जा। ठीक है आंदा याद रखो ठीक है दर्शक बंधु देखलिए अपने सब आय रे एखनो अपना गांव समाज में तेहन तेहन डाइन जोगिन सब है गुण घिची सब जे बुझियौ दोसराके लेल हमेशा बुराइ सोचैत रहत दोसरके सैं बेटाके तुरंत चटपटमे जान लऽ लै का बुझलियै एहन नहि करबाक चाही यदि चंद्रमा सिखने छी आँय भूत प्रेत पूजि रहली हन तऽ लोकके भलाइ करियौ लेकिन बुराइ कखनो नहि करू।